हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। अहाँ सबके हमर यूट्यूब चैनलमे स्वागत अछि। आइ हमर पूरा वीडियो देखब, नहि तऽ एकोटा स्टेप मिस कऽ देबै तऽ बादामी तिलबा बहुत बेकार खराब बनत, नहि एको रत्ती बनत। देखियौ, हम ओहिके लेल हम उजरा तिल लेलहुँ। उजरा तिलके हम बढ़िआँसँ भूजि लेलहुँ। देखियौ, कतेक लाल कऽ कऽ हम भूजि लेलहुँ। आब एकरा हम बढ़िआँसँ बीछ चुनि लेलहुँ हँ आ एकरा सबके हमसब ई तिलके ओरिया कऽ हम राखब। बहुत बढ़िआँसँ एकरा भूजऽ पड़ै छै जे एकदम कुरकुरा कऽ कऽ भूजऽ पड़ै छै। एहिके लेल हम पाक बनाबऽके लेल हम कनि बहुत कम रास हम पानि देलहुँ आ एकटा धेली गुड़के हम देलहुँ। गुड़ जे होइ छै मीठा, ओ देलहुँ। आब हम बढ़िआँसँ पाक बनेब। एहिके लेल हम बादामो पहिलेसँ भूजिके राखने छलहुँ, ओ नहि हम देखेलहुँ। एम्हर बादामके सबटा हम छिलका उतारब एकर। आओर अहाँ सब जे अगर नहि उतरत छिलका तऽ एकरा खल मूसरमे कुटिओ कऽ उतारि सकै छी, मगर हमर हाथेसँ उतरि गेल। देखियौ हमर पाक, किएकि ई चूल्हेपर बनबैमे बढ़िआँ रहै छै, किएकि आँच बेसी ताव लागल तऽ जल्दी जल्दी भेल, नहि तऽ ई बनाबऽमे बहुत झंझट छै, बहुत ही टाइम लागै छै। मगर बनै तऽ बहुत सुअदगर छै, खाइमे तऽ बड्ड नीक लागैए, मगर वएह छै, बनबैमे बहुत झंझट लागै छै। देखियौ, हमर कतेक सुन्दर पाक बनि गेल। एक बेर अहूँ सब ई तरहसँ ट्राइ करब, बहुत ही लाजवाब बादामी तिलबा बनत। एहिके लेल पाक बनि जायत तऽ अपने पता लागि जायत जे एकदम ई रुइके तरह एकदम हल्का भऽ जायत। देखियौ, हमर पाक कतेक सुन्दर एकदम खदकि गेल है, जेहन एकदम रुइ होइ छै, रुइ जकरा एकदम बहुत ही सॉफ्ट भऽ जायत। देखियौ, हमर आब जे हमसब उतारि देलहुँ। एहिमे जतेक हम तिल देने रहए, भूजिके रखने छलहुँ, सब तिल दऽ देब। तिल आओर बादाम इएहमे दऽ देब। एकरा सबके हम खूब बढ़िआँसँ हम दुनूके मिक्स करब, बढ़िआँसँ मिलायब तर ऊपर कऽ कऽ, जे पाकमे बढ़िआँसँ गुड़ आओर बादाम सब हमर आओर तिल सब मिल जायत। अहाँ सब हमर प्रोफाइल पर जायब, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागत तऽ लाइक, शेयर, कमेंट करब आओर जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी, ओ हमर चैनल सब्सक्राइब कऽ लेब आ वीडियो नीक लागल है तऽ एकटा छोट छिन लाइक आओर शेयरो कऽ देब। आब देखियौ, हमर सबटा कते बढ़िआँसँ हम मिला लेलहुँ। एहिमे एको रत्ती ढेला नहि रहैके चाही, नहि तऽ गुड़ एक जगह बहुत जमि जायत आओर नहि मिलत, ओ नहि बढ़िआँसँ बनत। एकरा छोलनी लऽ कऽ पकड़िके, नहि अगर छोलनीसँ मिलत तऽ हाथमे पानि लगाकऽ एकरा बनेबै तऽ बहुत बढ़िआँसँ मिल जायत। देखियौ, हमर सबटा मिल गेल तऽ कतेक सुन्दर लाल भऽ गेल। आब एकरा हम जल्दी जल्दी बना लेब, नहि तऽ ई सेरा जायत, ठण्डा भऽ जायत तऽ ई कनि तिल छिड़िया लगै छै, नहि बनै छै। ओहिके लेल जतेक आदमी घरमे छियै, सब जल्दी जल्दी एकरा बना देबै। आ एकरा जे आकारमे अहाँ बनाबऽ चाहब, गोल लड्डू जकाँ आओर लम्बा पेड़ा जकाँ, जतेक बनाबऽ चाहबै, एक बेर अहूँ सब ई तरहसँ ट्राइ करब।